की कहै छियै यौ? तिला संक्रांति छियै काल्हि खुना, नहि मुरहीके चाउर लानि देलियै, नहि शक्कर आनि देलियै, तऽ बनेबै कोन चीजके ला मुरही यौ? अरे काल्हि खुना नहि छियै तऽ आइ यहाँ परेशान कथी लै छियै? मुरहीके चाउर लानि कऽ की करबै? आइ काल्हि भुजले मुरही मिलै छै। हम यहाँके 5 किलो वाला पैकेट भुजले मुरही लेने आयब। आ ओहिमे तिलो लागै छै, मूँगफली लए लेब, सुनलियै, अदरक लए लेब। मूँगफलियो? हँ, मूँगफली दै छै ने तऽ बढ़िआँ लागै छै। हमर लहिरामे ने मूँगफली दए कऽ बनबै छै, सुनलियै, खूब अच्छा लागै छै खायमे। ओ बैस कऽ लए लेब। यहाँ खातिर यहाँ परेशान रहियै? परेशान नहि होइए, 4 गो बाल बच्चा छै, सब कोन बनतै? हमर बाल बच्चा मुँह देखतै? हमरा लाबि कऽ दियौ। अच्छा ठीके छै, अहाँके जे देलो रहए 500 जे देलो रहए हमरा दिअ तऽ। हम दै छी, लाबि कऽ दियौ हमरा। जाइ छियै देबै 500 टाका, लाबतै सामान तिला से। लाबू ने यौ। हलियौ। मार यौ, देखै छी यौ। हे यौ, सुरते बिसरि गेलियै हम, जे छै ने हजरिये लए कऽ लिअ 500 टाका यहाँ रखू। राखू ओकरा, राखू। हम एकरा राखि दै छियै। हिसाब से राखू। आ जौ लए कऽ आबू जल्दी, मुरही लए लेब, आ चूड़ा लए लेब, आरो तिल लए लेब, शक्कर लए लेब, मूँगफली लए लेब, आदि लए लेब, भूलबै नहि। ठीके छै। आ ती बैग लाबू ने, एहिना हाथेमे लटकेने एबै। अच्छा, हम बैगो दै छी अहाँके। अरे बैग लाबू ने यौ। ए यौ, बैग नहि मिललै, जाउ ने हाथेमे लेने अयबै। हँ छोड़ू, की तऽ जाउ लेने अयबै हाथेमे। कतेक परेशानीमे डालि देलकै। लिअ। लाबलियै मुरही? 5 किलो मुरही के पैकेट यऽ। हँ। आ शक्कर लए लो यऽ 2 किलो। 2 किलो। आ तिला नहि लाबलियै? तिल? हे यौ, तिल तऽ कहलियै रे दुकान वाला के देला, ओतहि भूलि गेलियै। आ मूँगफली? बा, मूँगफली के तऽ यादे नहि रहलै। हमे किया गेलियै कि मूँगफलियो दै छै। नहि मूँगफली लेलकै, नहि आदि लेलकै, केना बनतै? अच्छा लानि कऽ दै छी, भूलि गेलियै दुकाने पर। अरे तिल तो लेलियै रहे, दुकाने पर भूलि गेलियै। मूँगफली के तऽ यादे नहि रहै। भए जायत ने एतना तऽ? 5 किलो मुरही छै तऽ नहि हेतै? ओ हम कहलियै हेतै कि नहि हेतै। कतेक हम भूलि जाइ छियै। एगो काम रहतै तबे ने, 70 गो तऽ काम रहै छै। हलिया तिल लाबलियै? हँ हँ, आब भेल। अरे आदियो यहाँ मे छै। अच्छा, ई नहि देखै छियै, ई की छियै यौ? हँ देखलियै, आदि भेने लाग, लेकिन तैयो जे छै ने मूँगफली लए भूलि गेलियै, मूँगफली नहि लाबलियै। अरे मूँगफलियो यहाँ मे छै, ए तोर मे छै। हँ अच्छा, हँ भए गेलै। आब भए जेतै ने एतना तऽ? हेतै नहि तब? चलू भए जेतै, एकरे मे बना दै छियै। यहाँ तऽ 4-5 दिन तक यहाँ खा नहि सकबै। ठीके छै,